हम पुष्पांजलि झा प्रणाम करै छी सब मिथिलावासीके। आइ जे छै से इमलीके चटनी बनबैवला छी जे बहुत टेस्टी बनत आओर घरमे बनाकऽ आरामसँ अहाँ 1 महीना 2 महीना 3 महीना राखि सकै छी, कोनो दिक्कत नहि हैत। तऽ सबसँ पहिले जे छै से गरम ई इमलीके चटनी बनबऽके लेल गरम पानिमे छै से फूलल देलियै यऽ। यदि जल्दी बनबऽके हैत तऽ गरम पानिमे फूलल दऽ दियौ आधा घंटा 1 घंटा पहिले, आओर नहि यदि अहाँ मतलब आइ काल्हि बनबऽ चाहै छी तऽ रातिमे फूलै लए दऽ देबै तऽ लगभग 3-4 घंटा 5 घंटामे बढ़िआँ जकाँ फूलि जाइ छै, मतलब ठण्डो पानिमे। आओर यदि जल्दी बनबऽके हैत तऽ गरम पानिमे फूलै लए दऽ देबै तऽ लगभग आधा पौने घंटामे फूलि कऽ तैयार भऽ जायत। यदि जखन फूलि जायत देखियौ जेना भऽ गेलै हन लगभग आधा पौने घंटा भऽ गेलैए एकरा, तऽ एहिमे से जे छै से बीज निकालि लै छियै। एकरा जे छै से हाथके हेल्पसँ एकरा बढ़िआँ जकाँ मसलिके एहिमे जतेक छै से बीज निकालि लेलियै। देखियौ देखा दै छी बीज केहन होइ छै एकर। हँ तऽ एहि टाइपसँ जे छै से बीज निकलि जायत सबटा। आ बीज निकललाके बाद जे छै से एहिमे जे धोली पानि दऽ कऽ धोइ देलियै ताकि बहुत सारा एहिमे आबि गेल छलै पल्प, तऽ एहिमे धऽ दै छियै। आब जे छै से एकरा साइड कऽ दै छियै। ओहिके बाद जे छै से आब एकरा मिक्सरमे एकटा जार लऽ कऽ एकरा पीसऽके छै। तऽ देखियौ एकरा जे छै पीसैके लेल बिल्कुल जखन बीज बिल्कुल निकलि जायत तकर बादे पीसब, नहि तऽ यदि एकोटा दूटा बीज पिसा जायत तऽ एकर टेस्ट खराब भऽ जाइ छै। एहिमे 1 इंचके अदरक दऽ दियौ। ई लगभग 300 ग्राम इमली छै तऽ ओहिके हिसाबसँ 1 इंच अदरक दऽ कऽ एकरा पीसके लऽ अनलहुँ। आ बहुत बढ़िआँ टेस्ट बनिके तैयार हैत। अहाँ कोनो भी सङ्गे मतलब चाट पकौड़ी किछु भए खाइत हैब ताहिमे खट्टा मीठा ई बहुत सुन्दर चटनी लागत। अहाँ बनाकऽ ट्राइ जरूर करब। तऽ देखियौ आब पीसके लऽ अनलियै। आब जे छै से एकरा छानबै, एहि दुआरे छानबै जे एहिमे जे छै से किछु रेसे जे आबि रहि जाइ छै, यदि बढ़िआँ जकाँ नहि भेल हेतै पिसायल हेतै तऽ जे एहिमे गाँठ सब हेतै से सब एहिमे निकलि जेतै। ताहि दुआरे जे छै से एकरा छन्नासँ एकरा छानि लेब ताकि बिल्कुल पल्प निकले, एकदम बिल्कुल बारीक वाला निकले। एहि तरीकासँ चम्मचसँ चलबैत रहबै तऽ धीरे धीरे कऽ कऽ जे छै से सबटा पल्प निकलि जेतै। आओर जे छै दोसर नम्बर अपने सबके यदि वीडियो पसन्द आयत पूरा देख लेब, जे पसन्द आबय नीक लागय तऽ लाइक सब्सक्राइब सेहो कऽ लेब ताकि जे छै से हमरो पता चलय जे अपने सब पसन्द पड़ि रहल यऽ। तऽ एहि टाइपके वीडियो जे छै से हम बनबैत रहब आओर अपने सब लगमे आबैत रहत। तऽ कनि कनिक जे छै से एहिमे पानि दऽ कऽ एकरा घुमा घुमा कऽ सारा पल्प निकालि लेलियै। आब देखियौ हम देखा दै छी एहि तरीकासँ छै से सारा पल्प निकालि लेब। आ एहि हाथमे देखै छियै केना निकललै हन, ई सब रेसे जे छै एकरा सबके निकालनाइ जरूरी छै, ताहि दुआरे छानलियै। एहि तरीकासँ सबटा निकालि निकालिके छानि लिअ। ई चटनी जे छै से बहुत बढ़िआँ बनत। जेनाकि गोलगप्पा खेबै ताहिमे ई जरूरी रहै छै, जेनाकि अहाँ दही भल्ले खेबै ताहिमे ई जरूरी रहै छै। तऽ ताहि दुआरे लोक ई चटनी बनाकऽ घरमे राखलक। फ्रिजमे राखबै तऽ 3-4 महीना अहाँ टाइट कंटेनरमे भरिकऽ राखि सकै छी। आब ई भऽ गेलैए। आब जे छै से एहिमे पानि मिलबऽ पड़तै। एखन काफी गाढ़ा छै, देखिए रहल छियै, देखा दै छी। एहिमे छै से पानि मिलबऽ पड़तै किएक तऽ हमरा जे छै से गैस पर चढ़बैके छै, गैस पर एकरा उबालऽके छै। ताहि दुआरे जे छै से कनि पानि पातर बनेबै, तकर बाद जे उबालबै तऽ कनि कालमे ई जे छै से बढ़िआँ जकाँ पाकि जेतै। आधा गिलास पानि दऽ देलियै। आओर जे लागतै पानि तऽ आओर दऽ सकै छी। देखियौ जखन अपनेके इमलीके चटनी बनबऽ लागबै ने तखन जे छै से एहिमे पतलो यदि रहतै तऽ अहाँ गैसपर चढ़ाकऽ जे छै से गाढ़ा कऽ सकै छी। तऽ एहि तरीकासँ पतला बना लेब तकर बादे गैसपर देबै, नहि तऽ गाढ़ा रहत तऽ जलैके डर रहै छै। आओर दोसर नम्बर छै से कनि हमरा लगभग 5 से 7 मिनट तक जे छै एकरा लो फ्लेमपर पकबैके रहै छै। एहिमे जे छै से हम दऽ देलियै सरसोके तेल, ओहिमे जे छै से जीरा दऽ दियौ आधा चम्मच आओर हींग छै, ई हींग तऽ बिल्कुले देब एहि दुआरे जे एहिसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै आओर खराब नहि होइ छै चटनी। तऽ ताहि दुआरे हींग आधा एक मतलब 1/4 चम्मच हींग दऽ देलियै। आब जे छै से इमलीके जे पल्प छै तकरा धऽ दै छियै। आओर गैसके फ्लेम जे छै तकरा लो राखब। लो पर फ्लेम पर मे एकरा लगभग 5 से 7 मिनट तक लगातार चलबैत रहबै तऽ देखबै अपने आप जे छै से एकर कलर जे हैत से बहुत सुन्दर कलर भऽ जाइ छै, लाल कलरके बुझाइत रहल हल्का हल्का। एकरा लगातार चलबैत रहब। आब जे छै से एहिमे मसाला सेहो किछु ऐड करबाक अइ। मसाला जे छै से बेसिक मसाला देबऽके छै, कोनो बहुत बेसी कोनो कोनो एक्स्ट्रा मसाला नहि देबऽके रहै छै, बेसिक मसाला देबऽके छै। तऽ सबसँ पहिले जे छै से ई गरम भऽ गेलैए, एहिमे जे छै से नमक दऽ दै छियै। नमक स्वादके हिसाबसँ कनि बेसिए कऽ कऽ देबै। एहिमे काला नमक सेहो दऽ दै छियै। आ 1 चम्मच नमक देलियै, आधा चम्मच काला नमक, आओर ओहिके बाद जे छै से एहिमे मिरचाइ देलियै। तीखावला मिरचाइ जे होइ छै से देलियै, जे करू होइ छै ने से वला मिर्ची दऽ देबै। 1 चम्मच देलियै ओ मिरचाइ आ सबके मिला लै छी। देखियौ, काला नमक आओर सादा नमक, जे नमक घरमे यूज करैत हैब से नमक आओर काला नमक बहुत जरूरी होइ छै देनाइ। आओर एहिमे जे छै से जीरा पाउडर छै, तऽ इहो दऽ दियौ, इहोसँ बहुत बढ़िआँ फ्लेवर आबै छै, तऽ जीरा पाउडर जरूर देबै। भुनल जीराके, जीरा जे छै से भूजल छलै, ओहि भूजिके ओकरा पाउडर बनेलियै, तऽ 1 चम्मच जीरा पाउडर दऽ देलियै। एकरा चलबैत रहब लगातार आओर देखबै जे जलै नहि आओर बैसै नहि, मतलब अथीमे एकरा तरमे। आओर ई जे छै से चीनी छै। देखियौ, एहिमे जे छै से अहाँ गुड़ो साफ साफ जे छै बिल्कुल सारा गुड़ो दऽ सकै छी। एहिमे हम जे छै से हम चीनी देलहुँ यऽ। अपनेके जे छै से अपने गुड़ो दऽ सकै छी, बिल्कुल गुड़े दऽ कऽ बनायब तऽ सेहो बना सकै छी, चाहे चीनिए दऽ कऽ बनायब सेहो बना सकै छी, चाहे दुनू दऽ कऽ बनायब, गुड़ चीनी दुनू दऽ कऽ बनेबै तऽ ओहो बना सकै छी, कोनो दिक्कत नहि होइवला अइ। दोसर नम्बर छै जे जतेक अपनेके इमली लेलियै हँ, जेनाकि 300 ग्राम इमली छै तऽ लगभग 250-300 ग्राम चीनी सेहो देबाक रहै छै, या फेर गुड़ ओते देबाक रहै छै। एहिमे गरम मसाला आधा चम्मच दऽ देलियै। आब बिल्कुल ही परफेक्ट बनिके तैयार भऽ गेल। देखते छी एकर कलर कतेक सुन्दर भऽ रहल छै। ई बहुत सुन्दर बनिकऽ तैयार भेल हन। लगभग 7 मिनट होइवला अइ। आब लो फ्लेम पर जे छै से सारा प्रोसेस केलियै। फ्लेमके जे छै से हाई नहि राखब आओर लगातार चला चला के एनाही बनबैत रहब 5 से 7 मिनट तक। देखियौ, टाइमो देख के किछु बुझल जाइ छै, जेनाकि टाइमसँ अहाँ 5 से 7 मिनट तक एकरा करैत रहबै, चलबैत रहबै छोलनीके, तऽ ई बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार भऽ जायत। तऽ देखियौ, अखन तऽ बहुत गरम छै ई, जखन कनि ठण्डा हेतै ने ई गाढ़ा सेहो होइत जायत। देखियौ कतेक सुन्दर लागै छै आओर बहुत बढ़िआँ बनि कऽ तैयार हैत। तऽ अपने ट्राइ कऽ कऽ देखब केहन।